रास्ता निर्माण कार्य आरंभ होइछि हेले सरकारक नियम अनुसार निर्माण कार्य संबंधी सूचना फलक नाही। नयागढ़ जिले में देखा मिली एभली दृश्य। सूचना अनुसार नयागढ़ जल संपद विभाग पक्षर खड़ुंगा ब्रिज ठारू सिमिलीसाई ब्रिज रास्ता, मालीसाई ब्रिज ठारू पथर गंडा पर्यंत रास्ता एवं यार विपरीत पार्श्व अर्थात मालीसाही ब्रिज ठारू ब्रह्मतोटा पर्यंत रास्ता निर्माण कार्य चली। हेले एही समस्त कार्यर सूचना फलक नाही। सरकारक नियम अनुसार प्रथमे प्रकल्पर सूचना फलक तैयारी कराजिबो एवं एहा परे निर्माण कार्य आरंभ हेबो। हेले एठारे ठिकादार मानक मनमुखी रे रास्ता कार्य निर्माण करुथिबा देखिबाकु मिलुछि। एठारे प्रश्न उठुछि, बिना सूचना फलक रे ठिकादार माने किभଳି रास्ता निर्माण कार्य आरंभ कले? एहा पछरे टंका हड़प करिबा योजना नाही तो? सबुठारु बड़ कथा हेउछि जल संपद विभाग कनिष्ठ जंत्रीक ऑफिस ठारू मात्र 10 किलोमीटर दूर रे एही रास्ता गुड़िक निर्माण हेउथिले मध्य सेठारे कोनोसी विभागीय अधिकारी पाद पड़ी नाही। तेणु दुर्नीतिर गंध स्पष्ट बारी हेउथिबा जणा पड़िछि। एही घटनारू ठिकादार माने किभଳି कार्य करुथिबे ताहा मध्य सहजरे अनुमान करि हेउछि। तेणु यथाशीघ्र सूचना फलक निर्माण करी सरकारी नियम अनुसार रास्ता कार्य करने साधारण दाबी होइछि। नयागढ़ ज्योति प्रकाश प्रधान रिपोर्ट, ओडिशा न्यूज़रूम।